बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमर श्रोता भाई बहिन, एहि संसार में रहैत काल में हमरा सब बहुत तरहक जोखिम उठाबैत रहैत छी। यैह काज प्रेरित सब सेहो करैत छलाह। हुनको सभक जिनगी में तरह तरहक जोखिम उठेबाक अवसर भेटलनि आ ओ सब उठौलखिन। आब हमरा सब देखैत छी कि परमेश्वरक वचन आजुक दिन एक विशेष बातक लेल विशेष उद्देश्यक साथ उपस्थित होइत अछि। पतरस जे किछु बाजि रहल छथि ओ मात्र परमेश्वरक योजना अछि, मुदा ओ समस्त संसारक योजना सेहो अछि। पतरस एहिठाम हुनका सबसँ कथा एहि रीतिसँ बाजैत छथि कि जे किछु हम बाजि रहलहुँ हँ ओ अपना दिससँ नहि, मुदा प्रभुक दिससँ बाजि रहल छी। सलीबक स्थान धरि प्रभु यीशु मसीह के के पहुँचेलथि हमरा सब केओ जानैत छी। ओ सब गोटे अधर्मी मनुख छलाह। ओ कोनो एहन कसूर नहि कयने छलखिन जाहि कारणे हुनका लोक सूलीक ऊपर चढ़ा दैक, मुदा ओतऽ अधर्मी लोक हुनका तरह तरहक बहाना बना कऽ पहुँचा देलखिन। एहि बातसँ पतरसके अखन सेहो दुख भऽ रहल छनि, किएक तऽ पवित्र आत्मा हुनका जिंदगीमे आबि गेल छथिन आ हुनका संगे मिल कऽ काज कऽ रहल छथिन। तैं पवित्र पोथीक विद्वान सब कहैत छथि कि पतरसक माध्यमसँ प्रभु यीशु मसीह काज करनाइ आरम्भ कऽ देलखिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि मसीह जिनगीमे जतेक तकलीफ अहाँक जिनगीमे आबैत अछि ओहि सभटा बातक अहाँक बुझबाक अछि कि तकलीफक की अर्थ अछि। हमर भाइ बहिन, एहि बातक अहाँ परमेश्वरक वचनक अध्ययनसँ आ तकरा बाद अपन प्रार्थनामय जिनगीसँ सीख सकलहुँ हँ। अनेरे केओ अहाँके बातक शिक्षा नहि दऽ सकैत छथि। आजुक कलिसियामे एहि तरहक अभाव हमरा लोकनि देखैत छी। जहन केओ अपन कलिसियामे परेशानीमे छथि तऽ हमरा सब हुनका ऊपर हँसी उठाबैत छियनि, मुदा हुनका लेल प्रार्थना नहि करैत छियनि, जे शैतानक काज अछि। मुदा ई काज कोना खत्म होइत जँ अहाँमे सँ केओ बैस कऽ एहि बातक लेल प्रार्थना करय, हे प्रभु, हमर कलिसियासँ एहि तरहक जे बात आबि गेल अछि तकरा अहाँ हटा दियौक। मुदा परमेश्वरक प्रवचनासँ हमरा लोकनि एहि बातक सीख सकैत छी। एहिठाम एहि बातक विशेष रूपमे प्रचारित कयल गेल छैक जे आरम्भसँ लऽ कऽ आजुक दिन धरि पेंतिकोस्तक हमरा लोकनि ओहि रीतिसँ मना सकलहुँ हेँ जाहि रीतिसँ ओहि कालमे मनाओल गेल छलैक। जे केओ एहि काजमे लागल छथि हुनका एहि बातक बुझनाइ बड़ जरूरी छनि, बा एना कहियौ कि तकर विषय वस्तु इएह थिक कि परमेश्वरक भविष्यवाणी जे ओहि कालमे भेल छलैक से आजुओक दिनमे पूर्ण भऽ रहल अछि। एहि बातक ऊपर विश्वास अहाँ अपन लोकक दिला दियौक। ई काज कलीसियाक अगुआक छनि। मानि लियौ अहाँमे सँ केओ बड कमजोर भऽ गेल छथि, तऽ आब ई अहाँके काज अछि कि अहाँ हुनका मजगूत करियौन आ परमेश्वरक वचन हुनका सन्मुखमे आनि कऽ राखि दियौ कि देखियौ, परमेश्वरक वचन कहैत अछि कि ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि। मुदा हुनका जिनगीमे जे कोनो तरहके निराशा छनि तकरा अहाँ एहि रीतिसँ भगा सकैत छी। मुदा भजनक पोथीमे सेहो एहि विषयमे बतायल गेल अछि, तकरा अहाँ 16 पदसँ लऽ कऽ 8 पदमे आ 10 पदमे सेहो देख सकैत छी। तहन अहाँ बता सकलहुँ हेँ कि भजनक पोथीमे सेहो हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके झलकके देखैत छियनि, अर्थात ओतौ हमरा सब देखैत छी कि उद्धारकर्ता ओहिठाम उपस्थित छलाह। दाऊद हुनका विषयमे ई बाजने छथि, हम प्रभुके सर्वदा अपना सन्मुखमे देखैत रहलहुँ हेँ, किएक तो हमर दहिना दिस छथि, हम कहियो हिलब नहि। एहि कारणे हमर मन आनन्दित भेल आर हमर जीवा मगन भेल अछि, आ हमर देही आशामे सेहो जीवित छल, किएक तऽ अहाँ हमर प्राणक अधलोकमे नहि छोड़ब आ नहि अपन पवित्र लोककसँ हमरा कहियो अलग करब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह स्वयं दाऊदक मध्यमे उपस्थित छथि। एहि बातक प्रमाण सेहो एहिठाम भेटैत अछि। प्रेरितक काज नामक पोथी तकर दोसर अध्याय 25 पद सँ लऽ कऽ 27 पद मे सेहो अहाँ एहि बातक देख सकैत छी आ पढ़ि सेहो सकैत छी। हमर भाय बहिन, एकटा शब्द अछि नरक। ओहि काल मे शब्द छल सिउल, जे सम्बोधित होइत छल, जकर अर्थ होइत अछि अधलोक। तें पवित्र पोथीमे अधलोक शब्दक प्रयोग बेर बेर होइत अछि। तकरा अहाँ बात बता सकलहुँ हेँ कि एहन जगह थिक जतऽ पापी लोक रहैत छथि, अर्थात एहन लोक जिनका प्रभु परित्याग कऽ देने छथिन। हमर भाय बहिन, जँ अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी तऽ अहाँ अधलोकमे कहियो पड़ल नहि रहब, अर्थात प्रभु अहाँके ओतऽ कहियो नहि जाय देथिन। अहाँ हमरा जिनगीके बाट देखेलहुँ हेँ, अहाँ हमरा दर्शनक द्वारा आनन्दसँ भरि देलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 28 पदमे देख सकैत छी। भजन 16 मे दाऊद प्रभु यीशुके पुनरुत्थानक कथा कहैत छथि आ ओहि बातक पूर्ति होइत हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आब देखियौ, हमरा सब भजन 16 मे देखैत छी कि प्रभु यीशु मसीह के पुनरुत्थान होइत छनि, किएक तऽ हुनका मनुख जाति के उद्धारक लेल एकटा बाट बनि कऽ सन्मुख मे अयबाक रहनि। प्रभु यीशु मसीह मनुख जाति के उद्धारक बाट बनि कऽ मनुख जातिक सन्मुख मे आबि गेल छथि। हमर भाय बहिन, अर्थात अखन हमरा सभक लेल उद्धारक द्वार खुजल अछि। हमरा सब एहि द्वार दऽ कऽ प्रभुक संगे अपन जिंदगी बिता सकैत छी, आ मुदा जहन एहिठामक जिंदगी खत्म भऽ जायत तकरा बाद हमरा लोकनि अनंत कालक जिंदगीमे सेहो प्रवेश पाबि सकैत छी। एहिठाम सिमोन पतरस पवित्र आत्मामे भरि कऽ एहि बातक हुनका सभक बता रहल छथि। हे भाय सब, हम ओहि कुलपति दाऊदक विषयमे अहाँक बड्ड साहसक साथ बाजि सकलहुँ हेँ। दाऊद तऽ मरि गेलाह आओर गाड़ल गेला, मुदा ओ कब्बरसँ नहि उठलाह, मुदा हमर प्रभु कब्बरसँ उठि गेलखिन आ जीवित भऽ गेलखिन, किएक तऽ एहि बातक प्रमाण स्वयं दाऊद दऽ रहल छथि। प्रेरितक पोथीक जँ अहाँ पढ़ि रहल छी तकर दोसर अध्याय तकर 29 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल छै। जतऽ पतरस ठाढ़ छथि ओ मन्दिरक प्रांगण छलैक, तें ओ ओहिठाम दाऊदक कब्रक दिस औंगरी देखा कऽ एहि बातक बता रहल छथि, किएक तऽ ओहिठामसँ बहुत नजदीकेमे कतहु दाऊदक कब्र रहनि। हमर भाय बहिन, जे केओ मनुखक रूपमे एहि संसारमे छथि तऽ हुनका तऽ एहिठाम देही त्याग करबाक छनि, किएक ती परमेश्वरक विधि छनि। मुदा जे केओ प्रभुके अपन जिंदगी दऽ कऽ संसारसँ विदा होइत छथि हुनका अनंत जिंदगी भेटैत छनि। अर्थात जहन पुनरुत्थानक काल आबि जेतैक ओहि कालमे हमरा सब गोटेके जे केओ विश्वासमे छी हुनका एकटा नव देही भेटतनि, सेहो एहिठाम बतायल गेल छै। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि अध्ययनक दृष्टिकोणसँ एहि पोथीक अध्ययन कतेक आवश्यकता अछि आ कतेक जरूरी सेहो थिक। प्रभु यीशु मृत्युसँ जीवित भेलाह, अर्थात मृत्यु हुनका ऊपर विजय प्राप्त नहि कऽ सकलखिन। तेँ 32 पदमे पतरस प्रभु यीशुके सम्बन्धमे एहि तरह कहैत छथिन, एहि प्रभु यीशुके परमेश्वर जिओलथि, जिनका हमरा सब गवाह थिकहुँ हेँ। हमर भाय बहिन, एहि बातक 32 पदमे बतायल गेल छै, लिखल गेल छै कि एहि प्रभु यीशुके परमेश्वर जिओलथि, जिनका ऊपर हमरा सब गवाह थिकहुँ हेँ, अर्थात जिनक गवाही हमरा सब छी। एहि बातक हमरा सब प्रमाण छी जे प्रभु यीशु मसीह मृतकमे सँ जीवित भेलाह। एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ हेँ। पतरस एहि बातक बता रहल छथिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहके पुनर्जीवित भेनाइ मनुख जातिके उद्धारक लेल कतेक आवश्यक रहैक। अर्थात ई वएह स्थान थिक जाहिठाम परमेश्वर यीशुके जीवित कऽ देने रहथि, आर हमरा सब एहि कथा गवाह थिकहुँ हेँ। ई संसारक सबसँ पैघ चमत्कार सेहो छल। प्रभु यीशु मसीह मृतक में से जीवित उठलाह। दाऊद तऽ स्वर्ग में उठावल गेलाह। प्रभु हमरा सभक मध्य में जीवित रूप में पुनः उपस्थित भऽ कऽ एहि बातक प्रमाण देलनि कि हम जीवित भऽ गेल छी। कोनो मृत्यु हमरा ऊपर विजय प्राप्त नहि कऽ सकैत अछि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हँ कि परमेश्वर अतेक काज एहि द्वारा मनुख जातिक सन्मुखमे कयलथि जाहिसँ मनुख जातिक एहि बातक विश्वास भऽ जाय कि परमेश्वरसँ बढ़ि कऽ आ दोसर केओ नहि छथि आ उद्धार प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आ दोसर केओ नहि दऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह अहाँक बड्ड नेही मित्र छथि, बड्ड स्नेही दोस्त छथि। हुनकासँ अहाँ प्रगाढ़ता बढ़ा लियौक जाहिसँ अहाँके शान्ति भेटत आ जाहिसँ परमेश्वरक महिमाके अहाँ सीखब आ जहन एहि संसारक जिनगीके अहाँ समाप्त करब तऽ अनन्त जिनगीमे अहाँ प्रवेश पायब। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण करैत कहैत छथि कि जे केओ एहि बातक ज्ञान सीख नेने छथि, हम कहब कि हुनकासँ बेसी एहि संसारमे केओ पढ़ल लिखल लोक नहि छथिन आ हुनकासँ केओ आर दोसर गोटे विद्वान नहि छथि। हमर भाय बहिन, एहि बातक ज्ञान जँ अहाँके भऽ गेल अछि तऽ हम इएह कहब, अहाँ सबसँ पैघ विद्वान मनुख थिकहुँ हेँ आ परमेश्वरक दृष्टिमे अहाँ बड्ड बहुमूल्य सेहो बनि गेलहुँ हेँ। आब समस्त इसराइली राष्ट्र एहि बातक जानि लेक जे परमेश्वर ओहि यीशुके जिनका अहाँ सूली पर चढ़ेलहुँ हेँ, प्रभु सेहो ठहरेलहुँ हेँ आ मसीह सेहो ठहरेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 36 पदमे देख सकैत छी आ तकरा बाद 41 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। ओ सब पत्रसक वचनक स्वीकार कयलथि, ओ बपतिस्मा सेहो लेलथि और ओहि दिन लगभग 3000 मनुख हुनकामे मिल गेलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जिनका प्रभु यीशु मसीह पर विश्वास भेलनि ओ सब ओहि मंडलीमे सम्मिलित भऽ गेलाह। हमर भाय बहिन, बहुत केओ एहि बातक कनि दोसर जकाँ लऽ लैत छथिन। अहूँ एहि बातक दोसर जकाँ नहि लेब तकरा लेल हम अहाँसँ प्रार्थना करैत छी। एहिठाम जे एहि बातक बतायल गेल छै कि जे केओ परमेश्वरक चिन्ह गेलखिन ओ सब हुनका मंडलीमे सम्मिलित भऽ गेलाह। एहिठाम ई सब जे बातक हमरा लोकनि देखैत छी ई कोनो बात एहन नहि रहैक जे आत्मिक नहि छल। ई सबटा बात पूर्ण रीतिसँ आत्मिक छल, अर्थात ईश्वरीय बात छल। एहिमे कोनो सांसारिक बात आ कोनो एम्हर ओम्हर वाला बात नहि रहैक जाहि बातक हमरा लोकनि कहियो अपना बुद्धिसँ अपना तर्कसँ लोकके बताबैत छी। हमर भाय बहिन, मनुख जातिक बुद्धि कहियो परमेश्वरसँ बढ़ि कऽ नहि भऽ सकैछ सेहो पवित्र पोथी बताबैत अछि आ जे केओ पवित्र पोथीक जानकार लोक छथि सेहो एहि बातक स्वीकार करैत छथिन। अर्थात हिनका सभक पुनर्जन्मक अनुभव प्राप्त भेलनि आ ओ सब प्रभुक मंडलीमे सम्मिलित भऽ गेलाह। हुनक संख्या कतेक रहै तकरो विषयमे एहिठाम बतायल गेलिक। हमर भाय बहिन, अहूँ परमेश्वरक मंडलीमे सम्मिलित भऽ सकैत छी जँ एहि बातक अनुभूति अहाँके भऽ गेल अछि। पद 42 सँ लऽ कऽ पद 47 धरि हमरा सब कलीसियाक जन्मक इतिहासक देखैत छी। तेँ एहि पोथीके मिशनरी इतिहासक पोथी सेहो कहल जाइत अछि। बहुत केओ जेना आरम्भेमे अहाँके बाजलहुँ हेँ कि एहि पोथीक लोग इतिहासक पोथी अर्थात मिशनरी इतिहासक पोथी कहैत अछि। तहन 42 पदसँ लऽ कऽ 47 पद धरि एहि बातक ज्ञान देबल गेल अछि, तकरो दिस हमरा लोकनि कनिक ध्यान करब। अर्थात हुनका सभक सेहो एहि बातक बताओल गेलनि कि प्रभु जिनका अपना जिंदगीके लेल चुनलखिन हुनका सभक अपना मंडलीमे सम्मिलित कऽ लेलखिन। मुदा जहन मंडलीक संख्या बढ़ि गेलैक तऽ हुनका सभक लेल आराधनाक जगहक आवश्यकता सेहो रहनि। मुदा हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब मंडली बना लेलखिन। ओ प्रेरितसँ शिक्षा प्राप्त करऽ लगलाह आ हुनकासँ संगति रखनाइ आर प्रभु भोजक रोटी तोड़नाइ आर प्रार्थना करनाइ मे सेहो लौलीन भऽ गेलाह। एहि बातक अहाँ 42 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि एकटा पूर्ण कलीसियाक देखैत छी। पूर्ण कलीसिया एहि द्वारा हम कहलहुँ हेँ कि ई कलीसिया पूर्ण रीतिसँ प्रभु यीशु मसीह पर समर्पित छलाह आ हुनका ऊपर विश्वास करैवला कलीसिया छल। आजुओ कलीसियामे एहि तरह कलीसियाक आवश्यकता अछि जे कलिसिया पूर्ण रीतिसँ प्रभु यीशु मसीहके ऊपर निर्भर करैत अछि। हमर भाय बहिन, हमरो सब कलिसियाक सदस्य बनि सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक आह्वान कऽ रहल छथि, अहाँक बजा रहल छथि कि यौ धियापुता, अहाँ किएक एम्हर ओम्हर भटकि रहल छी, हमरा एहिठाम चलि आउ। एहिठाम कलिसियामे नव जन्मक बातक विषयमे बड स्पष्ट रीतिसँ बताओल जा रहल अछि। प्रेरित सब एहि सबटा काजक खूब नीकसँ अंजाम दऽ रहल छथि, बा एना कहियो कि जे काज हुनका भेटल रहनि ओहि काजक ओ खूब नीकसँ सत्यनिष्ठाक साथ कऽ रहल छथिन। यैह बात आजुओक सन्दर्भमे हमरो सभक जिनगीमे लागू रहबाक चाही। जँ हमरो सब परमेश्वरक वचनक एहि रीतिसँ लागू अपना जिनगीमे करैत रहब तऽ निश्चित रूपेण परमेश्वरक नेहसँ केओ हमरा वा अहाँके पृथक नहि कऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, यैह एकटा महान काज हमरा लोकनि परमेश्वरक जिनगीसँ सीखैत छी। एहिठाम सही कलिसियाक प्रतीक चिन्ह बतायल गेल छैक जे सही कलिसियाक की चिन्ह होइत। ओ सब प्रेरितक बतायल दर्शनक ऊपर चलताह। एकटा बात ई अछि। दोसर, ओ संगति राखय में और प्रभु भोजक रोटी तोड़े में आनंदक साथ भाग लेताह। ओ सब प्रभु भोजक रोटी मात्र विधिक लेल नहि मुदा विश्वासक साथ तोड़ताह। एहिठाम तीनटा चिन्ह सही कलिसियाक देवल गेल अछि हमर भाय बहिन, अर्थात मेल मिलाप आ प्रभु यीशु मसीह के प्रेम सँ भरल कलिसिया। हमर भाय बहिन, एहि तरह के कलिसिया के सत्य रूपे हमरा लोकनि कलिसियाक संज्ञा दऽ सकैत छी। मुदा कतौ कतौ ई खबर आबैत अछि कि लोक सब अपने में झगड़ा करैत छथि, ई नीक बात नहि। मुदा तकर एकटा समाधान हम दऽ रहल छी कि ई काज शैतान अहाँके मध्यमे कऽ रहल छथि जे अहाँके आपसमे एम्हर ओम्हर मोन लऽ जा रहल छथिन। हमर भाय बहिन, अपन मोनके एम्हर ओम्हर नहि लऽ जा दियौक, किएक तऽ ई काज परमेश्वरक नहि मुदा ई काज शैतानक छनि। ओ चाहैत छथि कि अहाँ मध्यमे कोनो ने कोनो तरहक अड़ंगा रहैक जाहिसँ अहाँ खूब नीक रीतिसँ वा सच्चाईके साथ प्रभुक आराधना नहि कऽ सकी। ई एकटा बड गंभीर कथामृत अछि। तहन एक बेर आओर हम दोहरिया दै छी, कलिसियाक जे चिन्ह अछि ओ सब प्रेरितक बतायल दर्शनक ऊपर चलता है, पहिल बात। आ दोसर बात अछि जे ओ संगति राखे में और प्रभु भोजक रोटी तोड़े में बड़ आनंद के साथ भाग लेथिन। तेसर बात, ओ सब प्रभुक रोटी मात्र विधि विधानक बुझि कऽ नहि मुदा हृदय सँ स्वीकार करता है आ तोड़ता है। ई तीनटा महान चिन्ह सत्यक कलिसियाक विषय में बतायल गेल अछि। कोनो कलिसियाक संबंध में यह बात अछि। मान लियौ जँ अहाँ परमेश्वरक कलिसियाक सदस्य थिकहुँ हेँ आ जँ अहाँ देखैत छी कि अहाँक मध्यमे एहि तरहक कोनो गड़बड़ी अछि तऽ तकरा लेल अहूँ प्रार्थना कऽ सकैत छी। हमर भाय बहिन, अहाँक प्रार्थनासँ बहुत किछु भऽ सकैछ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि कि धर्मी जनक प्रार्थनासँ बहुत किछु भऽ सकैछ। जँ अहाँ प्रभुक लोक छी तऽ अहाँक प्रार्थनाक परमेश्वर कहियो अस्वीकार नहि करताह। हमर भाय बहिन, यह सत्यक बात हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। ओ सब परमेश्वरक स्तुति करैत छलाह, सब केओ हुनकासँ प्रसन्न रहैत, जे सब उद्धार पाबैत रहैत हुनका सभक ओ प्रभु हुनकामे मिला दैत रहथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ उद्धार पाबैत रहैत हुनका सभक प्रभु हुनकामे मिला दैत रहथिन। हमर भाय बहिन, किएक ते प्रभु काज छनि कि मेल मिलाप। मान लियौ हमरा सभक मध्यमे जँ मेल मिलाप नहि अछि तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि हमरा सभक जिनगी नीक नीक अछि। सार्वजनिक जिनगीमे सेहो हमरा लोकनि एहि बातक अनुभूति करैत छी कि जँ मान लियौ समाजमे मेल मिलाप नहि रहैत अछि, जँ पड़ोसीक सङ्गे हमरा सभक सम्बन्ध नीक नीक रहैत अछि तऽ हमरा सब की देखैत छी कि आपसमे झगड़ा झंझट होइत रहैत अछि आ एक दोसर गोटेसँ हमरा लोकनि ईर्ष्या राखैत छी। ई बात प्रभु नहि चाहैत छथिन। हमर भाय बहिन, अहाँ अपन पड़ोसीक लेल प्रार्थना करियौक, अपन समाजक लेल प्रार्थना करियौक आ सबके शान्तिक लेल, समृद्धिक लेल अहाँ प्रार्थना करू, सेहो पवित्र पोथीके आज्ञा अछि। हम सोचैत छी कि जे केओ एहि तरह कलिसियाके निर्माण करैके इच्छा राखैत छथिन वएह नीक प्रेरित भऽ सकैत छथि। ई काज प्रेरितक पोथी हमरा लोकनि देखैत छी, ओ सब एहि तरह कलिसियाक निर्माण करैत रहथिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ई पोथीमे एहि बातक सेहो बतायल गेल छै कि कोन तरहक कलिसिया मनुख जातिक मध्यमे रहबाक चाही। पहिल शताब्दी कलिसियाके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे ओहि कालमे कलिसिया पूर्ण रूपेण प्रभु यीशु मसीहके ऊपर निर्भर करैत रहैक, जे एकटा महान काज छल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सेहो देखैत छी। आब हमरा लोकनि देखैत छी जे परमेश्वर अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथि। अब प्रश्न उठि रहल अछि कि परमेश्वर कतेक प्रेम राखैत छथि तकर कोनो हमरा लोकनि नापि कऽ तऽ नहि देख सकलहुँ हँ, मुदा ओ अहाँसँ खूब प्रेम राखैत छथि एहि बातक हम बता सकलहुँ हँ। एहि तरहक कलिसियाके आजुक जिनगीमे आजुक सन्दर्भमे आवश्यकता अछि। कारण जे किछु हुएक, ई बात बड्ड सत्यके थिक कि प्रेमसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो बात नहि भऽ सकैछ। प्रेम सभटा पापके खत्म कऽ दैत अछि। हमर भाय बहिन, पवित्र आत्माक काज अहाँ अपना मध्यमे हुअ दियौक, जाहिसँ अहाँक जिनगीमे प्रभु यीशु मसीहक शान्तिक अनुभूति हुएक। यैह हमर आजुक महान बात छल, जाहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीख रहल छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तँ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, एहि तरह लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।